नमस्कार, अपन समाचार में स्वागत अछि। शुरुआत में हेडलाइंस। नववर्ष 2078 शुरू, एक दोसर के शुभकामना दैत मनाओल जा रहल। सिरहा के ऐतिहासिक स्थल फुलवारी आ राजा सलहेश के मंदिर में मेला, हजारों दर्शनार्थीक भीड़। प्रधानमंत्री ओली से देशवासी के नाम में संबोधन, प्रतिकूल अवस्था के बावजूद 77 साल में सरकार बहुत प्रगति हासिल केने दावी। प्यूठान में बुध दिन भेल सवारी दुर्घटना में मृत्यु होबला के संख्या 5 पहुंचल। आ नेपाल में पिछला 24 घंटा में 6 से 3 गोटे में कोरोना संक्रमण, प्रदेश 2 में 31 गोटे भेटल। नववर्ष 2078 शुरू भेल अछि। एहि अवसर पर अपन टेलीविजन परिवारक दिस सँ सम्पूर्ण दर्शक, विज्ञापनदाता तथा शुभेच्छुक में शुभकामना दैत छी। संगहि सब में सुख आ समृद्धि के कामना सेहो करैत छी। आब समाचार विस्तार सँ। नया वर्ष 2078 शुरू भेल अछि। नया वर्ष के पहिल दिन वैशाख 1 गते देश विदेश में रहऽवाला नेपाली सब एक आपस में शुभकामना आदान प्रदान क नया वर्ष मनाबि रहल अछि। नया वर्ष के अवसर में सरकार सार्वजनिक विदा सेहो देलक अछि। नया वर्षक अवसर में राष्ट्रपति, उपराष्ट्रपति, प्रधानमंत्री, सभामुख आ विभिन्न राजनीतिक दलक नेता सब देश विदेश में रहल नेपाली सब के शुभकामना व्यक्त कयलनि अछि। प्रधानमंत्री के पी शर्मा ओली देशवासी के नाम में संबोधन समेत कयलनि। नया वर्ष के अवसर में पिकनिक खाए जेबाक, विभिन्न स्थान में घूमऽ जेबाक, साथी संगे जमा भऽ खुशी मनेबाक आ मंदिर में जा कऽ पूजा करबाक परंपरा अछि। नया वर्ष के दिन पशुपतिनाथ, जानकी मंदिर सहित में दर्शनार्थी के भीड़ रहैत अछि। विभिन्न स्थान में भेल मेला सेहो लगैत अछि। सूर्य मीन राशि से मेष राशि में प्रवेश करबाक वैशाख संक्रांति के दिन मनाओल जायवला नया वर्ष स्नान दान केला पर पुण्य कमेबाक धार्मिक विश्वास अछि। सिरहा के ऐतिहासिक स्थल फुलवारी आ राजा सलहेश के मंदिर में लागल मेला में हजारों दर्शनार्थी के भीड़ लागल अछि। सिरहा के लहान नगरपालिका में पड़यवला सलहेश फुलवारी में नया वर्षक पहिल दिन हरेक वर्ष मेला लगैत अछि। मंदिर में नेपाली सहित हजारों भारतीय भक्तजन के भीड़ लगैत अछि। सलहेश के दलित जाति में से एक मात्र राजा मानल जाइत अछि। पड़रिया चौक से दक्षिण में रहल ऐतिहासिक तथा प्राचीन राजा सलहेश के मंदिर आ मंदिर के कात में फुलवारी अछि। फुलवारी में एकटा हारम के गाछ अछि। यह गाछ में बैसाख के पहिल दिन मात्र फूल फूलैत अछि। दोसर दिन ई फूल मुरझा जाइत अछि। सिरहा के विभिन्न ऐतिहासिक स्थल में से परापूर्व काल से राजा सलहेश के याद में पूजा कर भक्तजन सब अबैत अछि। राजा सलहेश के मंदिर में सलहेश के संतति दुसाद पासवान जाइत मंदिर के पुजारी रहैत अछि। एहि दिन कथित उच्च जाति के व्यक्ति सब सेहो हुनक सबक हाथ से प्रसाद ग्रहण कर मेला प्रमुख विशेषता रहल अछि। राजा सलहेश अपना से बड़का जाति के कन्या तत्कालीन मोरांग के राजा हिनपैत माली के बेटी दानावती माली संग विवाह क बेर बेर अस्वीकार केला पश्चात दानावती राजा सलहेश के याद में फुलबारी मनौने कहल जाइत अछि। सलहेश संगे केने प्रेम के प्रतीक के रूप में हरेक वर्ष वैशाख 1 गते दानावती फूल के रूप में आबि रहल किंवदंती रहल अछि। अंततोगत्व राजा सलहेश दानावती संग विवाह केला पश्चात तराई में अंतर्जातीय विवाह शुरू भेल किंवदंती रहल अछि। राजा सलहेश अपना से गरीब आ मुसहर जाति के दीनाराम आ भद्री संग मित्रता केला पश्चात विपन्न संग मित्रता करबाक समेत परंपरा शुरू भेल कथा रहल अछि। प्रधानमंत्री के पी शर्मा ओली 2077 साल में सरकार बहुत प्रगति हासिल केने दावी केलनि अछि। प्रधानमंत्री ओली नया वर्ष 2078 के अवसर में राष्ट्र के नाम में संबोधन करैत अनेकन असहज परिस्थिति के बावजूद 77 साल सफल वर्ष के रूप में रहल बतौलनि। कोविड-19 के महामारी से विश्व आक्रांत भेल समय एहि के असर नेपाल के सब क्षेत्र में पड़लो पर 77 साल में दीर्घकालीन महत्व के काज भेल दावी केलनि। ओ प्रतिकूलता के बीच 2077 साल में असाधारण काज भेल आ राजनीतिक, आर्थिक तथा सामाजिक क्षेत्र में सफलतापूर्वक ई वर्ष रहल बतौलनि। सामाजिक जनजीवनमा, अर्थतन्त्रमा, शिक्षामा, अनेक पक्षहरूमा 77 सालले त्यसबाट वर्षभरि नै आक्रान्त रहनु पर्यो। हामीले त्यसलाई कार्तिकबाट नियन्त्रण गर्दै ल्याएका थियौँ, तर फेरि चैत्रको सुरुबाट यसले आफूलाई फेरि अगाडि बढाउन थालेको छ। यस घडीमा हामी 77 सालको त्यो पीडा त्यसै रूपमा दोहोरिन नपाओस्, त्यसले तीव्र सङ्क्रमण हुन नपाओस्, त्यसले जनधनको क्षति गर्न नपाओस्। कोविड-19 महामारी संगे देश में किछु राजनीतिक अवस्था के देखा पड़लो पर बीतल वर्ष उपलब्धि के वर्ष रहल बतौलनि। दशक बाद के सफलता प्राप्त करैत मेलम्ची के पानि काठमांडू आबि चुकल अतिक्रमित भूमि फिर्ता पुनर्निर्माणक काज से पूर्णता मिलबाक क्रम तीव्र गति में बढ़ल तथा नया नया असाधारण आ दूरगामी महत्व के काज से बढ़ल सेहो बतौलनि। हामीले चिर प्रतीक्षित मेलम्चीको पानी दशकौं पछिको सपना साकार पार्दै काठमाडौँमा झार्न र काठमाडौँका जनतामा धारा धारामा पानी पुर्याएर खुसियाली बाँड्न सफल भएका छौँ। अरू अनेक कामहरू हामीले पुरा गर्यौँ, पुनर्निर्माणका कामहरू पुरा गर्यौँ, नयाँ निर्माणका कामहरू पुरा गर्यौँ, नयाँ नयाँ असाधारण दूरगामी महत्त्वका थुप्रै आयोजनाहरू अगाडि बढायौँ। यसरी 2077 साललाई हामीले निरर्थक हुन दिएनौँ। प्रतिकूल अवस्थामा पनि अनलाइन शिक्षा मार्फत र विभिन्न शिक्षाका शिक्षण विधिहरू प्रयोग गर्दै शिक्षालाई अगाडि बढाउने, विद्यार्थी बालबालिकाका परीक्षाहरू सुसञ्चालन गर्ने र सामाजिक जनजीवनलाई सामान्य अवस्थामा फर्काउने प्रयास गरे। कोविड-19 महामारी के प्रतिकूल अवस्था में सेहो ऑनलाइन आ विभिन्न माध्यम से शिक्षण विधि आगा घुसका कऽ बाल बालिका के शिक्षा प्रदान कयल गेल आ सामाजिक जनजीवन के सामान्य अवस्था में रखबाक प्रयास के दावी सेहो केलनि। प्रधानमंत्री ओली जनता के आशा जगबैत विकास निर्माण काज से भरल बतौलनि। सरकार केने काज सब नहि देखबाक समूह निरंतर जनता भड़केबाक प्रयास भऽ रहलो पर सरकारक क्रियाकलाप प्रति आशा आ भरोसा जगेबाक काज सब लगातार भऽ रहल बतौलनि। ओ प्रतिदिन 5.5 किलोमीटर रास्ता बनैत आयल, प्रति 12टा आवास गृह निर्माण भऽ रहल, पूर्व से पश्चिम धरि पुल बनेबाक, कॉरिडोर आ लिंक रोड, मध्य पहाड़ी राजमार्ग, मदन भंडारी राजमार्ग, पूर्व पश्चिम राजमार्ग लगायत राजमार्ग के स्तरोन्नति आ निर्माण के काज भऽ रहल फेहरिस्त प्रस्तुत कयलनि। ओ महीना के 100 से शुरू भेल सामाजिक सुरक्षा भत्ता दिन के 100 में पहुंचल कहैत अगिला आर्थिक वर्ष से लागू करैत सामाजिक सुरक्षा भत्ता में वृद्धि करबाक बतौलनि। 5 लाख के संख्या में सामाजिक सुरक्षा भत्ता लेबयवला सबक संख्या बढ़ल। 2075 अघन 11 गते से मजदूर के योगदान आधारित सामाजिक सुरक्षा भत्ता शुरू केने तथा भूकंप से क्षतिग्रस्त धरहरा पुनर्निर्माण भ 11 दिन बाद उद्घाटन करबाक सेहो बतौलनि। कोरोना के महामारी बढ़ला बाद कतेको विकसित देश सब सेहो दोसर तेसर चरण में लॉकडाउन कऽ रहल प्रसंग कहैत स्वास्थ्य सतर्कता के मापदंड प्रयोग कऽ महामारी नियंत्रण में राखि कऽ सामाजिक आर्थिक क्रियाकलाप संचालन करऽ पड़त सोच में सरकार रहल स्पष्ट केलनि अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली किछु व्यक्ति के अपन सत्ता कब्जा कर महत्वाकांक्षा पूरा नहि भेला पर प्रतिगमन के हल्ला मचौने दावी केलनि। शनि दिन काठमांडू में लोकतंत्र के योद्धा सबके सम्मान कर आयोजित कार्यक्रम के संबोधन करैत प्रधानमंत्री ओली किछु व्यक्ति सब सत्ता कब्जा करऽ के लेल अपना प्रधानमंत्री होबऽ नहि पौला बाद प्रतिगमन कहि कऽ भेल हल्ला करैत आगा बढ़ि रहल बतौलनि। नेपाल कम्युनिस्ट पार्टी माओवादी केंद्र के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचंड प्रति इंगित करैत प्रधानमंत्री ओली लूटपाट कर भेलो पर सरकार में पहुंचऽ के इच्छा रहलो पर नहि भेला के कारण प्रतिगमन के हल्ला भेल ओ बतौलनि अछि। केही मान्छेले बोलेको सुन्दा, अहिले पनि हाम्रो बारेमा गरेको टिप्पणी सुन्दा अचम्म लाग्छ। जुन मान्छे आफू गृहमन्त्री हुँदा शान्तिपूर्ण जुलुस देख्न हुँदैन थियो, गोली हानेर पटापट मान्छे मार्थे, ती मान्छे आज अधिनायकवाद देख्छन्, तानाशाही देख्छन् देशमा। जो मान्छे सभामुख हुँदा कालापानीको बारेमा छलफल गरौँ भनेर राखेको प्रस्ताव मेरो अधिकार प्रयोग गरेर मैले हटाइदिएँ भने देशका सम्बन्धमा छलफल गर्न नपाउने नदिने त्यस्ता व्यक्तिहरू आज आफूलाई राष्ट्रवादी भन्ने, आज आफूलाई लोकतान्त्रिक भन्ने त्यो चेष्टा गरिरहेको छ। इतिहासको एउटा च्याप्टर भनिदिउँ, भीमदत्त पन्तले अपन पार्टी तोड़फोड़ कऽ दोसर पार्टी के प्रधानमंत्री बनि जाउ कह वाला के क्रांति के बात कर नहीं सोहाबि रहल प्रधानमंत्री ओली बतौलनि। सरकार केने परिवर्तन, स्थायित्व, अग्रगमन, विकास के लहर सब बात के जनता बूझऽ के प्रयास कर रहल सेहो ओ बतौलनि अछि। शहीद के परिवार के सामाजिक सुरक्षा, रोजगारी आ बाल बालिका के शिक्षा दीक्षा संबंध में सरकार संबोधन केने ओ बतौलनि अछि। क्रान्तिकारी कुरा गरेको छ, अरूलाई बहकाएको छ, भड्काएको छ, होमी दिएको छ। त्यस्ता मान्छेहरूले यो पीडा बुझ्दैन, तर हामीले त पीडा भोगेका छौँ। खानै नदिएर 1.5 महिनासम्म तुरुङमा राखेर थुनेर लगातार चुटपिट गर्दा, कुटाइ खाँदा कस्तो हुन्छ हामीले भोगेका छौँ। कोही मान्छे देख्न भेट्न नपाउने गरी 4 वर्षसम्म अँध्यारा कोठाभित्र लगेर थुन्दा कस्तो हुन्छ त्यो हामीले भोगेका छौँ। परिवारबाट बिछोडिएर, आफन्तबाट बिछोडिएर लामो समयसम्म, दशकौँभन्दा लामो 14-15 वर्ष जेल बस्दा कस्तो हुन्छ हामीले भोगेका छौँ। सरकार 62-63 के जन आंदोलन, माओवादी सशस्त्र युद्ध आ मधेश आंदोलन में जान गंवाउने शहीद परिवार, घायल तथा अपांगता भेल बहिर्गमित पूर्व लड़ाकू के लोकतंत्र के योद्धा के रूप में सम्मान केलक अछि। प्रधानमंत्री के पी शर्मा ओली 381 जना परिवार के प्रमाण पत्र द सम्मान केलनि। प्रदेश 2 सरकार मंगल दिन मधेश भवन में नया वर्ष 2078 के अवसर में शुभकामना आदान प्रदान तथा चाय पान समारोह के आयोजना केने अछि। मधेश भवन भीतर भेल समारोह में एक दिस मधेश आंदोलन के नेतृत्वकर्ता नेता सब भोज में मस्त छल त दोसर दिस चाय पान समारोह स्थल किछु मीटर दूरी में मधेश आंदोलन के शहीद परिवार प्रदर्शन कर रहल छल। एक रिपोर्ट। मधेशक शहीद परिवार द्वारा मधेश भवन में प्रदर्शन। शहीद परिवार प्रदर्शन में नेता सब भोज में मस्त। प्रदेश 2 सरकार से भेटल आश्वासनक पोटरी। शहीद परिवारक नौकरी नियुक्ति पत्र में सीमित। शहीदक बेटी कैंसर पीड़ित नहीं भेटल सहयोग। मधेश आंदोलन सुनते 3 बेरक मधेश आंदोलन में शहादत देने शहीदक याद जरूर सब गोटे के मानस पटल में आबै छै। मधेश आंदोलन के मधेशी सब अपन पहचान, अधिकार, संहिता सहितक उपलब्धि के गारंटी करौने आंदोलन के रूप में देखे छै। 3 बेर चलल आंदोलन में करीब 117 गोटे शहादत देने छल। हुनकरे सभक शहादत के बल पर मधेशी के पहचान भेटल आ देश में संहिता आयल। यद्यपि अधिकार आ विकासक सवाल पर बहुत हासिल होब बाकी छै। अधिकार दियाओत आ विकास करत कहैत मधेशी सब तत्कालीन समाजवादी आ राजापा के मैंडेट देलक। ई दुनू पार्टी के संयुक्त सरकारक प्रतिनिधि सबके ऐसो आराम के जिंदगी भेटल। शहादत के बल पर प्राप्त उपलब्धि स्वरूप प्रदेश 2 सरकारक प्रतिनिधि सबके जनकपुर चुरोट कारखाना के भवन सब में विलासी जीवन जीवाक अवसर भेटल। मुदा समय एहन आयल जे अपना के आहुति the Madheshi के बहुत रास मांग संबोधन करौने वही शहीदक परिवारजन अखन हमर मांग सब पूरा क दिय कहि क प्रदेश सरकार सोझा विनती क रहल छै। जी, ई दृश्य में देखल गेल व्यक्ति सब मधेशक आम सर्वसाधारण नहीं बल्कि शहीदक परिवारजन छै। अपन परिवारक सदस्य गुमौने हिनका सबके किछु मांगबाक अवस्थे नहीं अयबाक चाही, मुदा आइ ओ सब अतः मांग लेल प्ले कार्ड बोकने ठाढ़ छै। शहीद परिवार प्रदर्शन में आ आंदोलन के नेतृत्वकर्ता भोज में मस्त। मंगल दिन प्रदेश 2 के मुख्य प्रशासनिक केंद्र मधेश भवन में अजीब दृश्य देखल गेल। एक दिस मधेश आंदोलन के शहीद परिवार अपन मांग पूरा कैल जबा कहैत मधेश भवन भीतर प्रदर्शन क रहल छल त दोसर दिस प्रदर्शन स्थल से किछे मीटर के दूरी में मधेश आंदोलन के नेतृत्वकर्ता नेता सब भोज में मस्त छल। भौतिक पूर्वाधार विकास मंत्रालय के आयोजन में नव वर्ष 2078 तथा सिरुआ पावन के अवसर में शुभकामना आदान प्रदान एवं चाय पान समारोह के आयोजन कयल गेल छल। इस समारोह में मधेशक दिग्गज नेता सब पहुंचल छल। नेता सभक आगमन के कारण मधेश भवन परिसर गाड़ी सबसँ भरल छल। चाय पान समारोह में आयल नेता सभक एबाक आ जेबाक क्रम सेहो चलि रहल छल। मुदा मधेश भवन के दुहारि से किछे भीतर रौदा में ठाढ़ भ प्रदर्शन कऽ रहल शहीद परिवार संग कोनो नेतागण पूछऽ नहि गेलै जे अहाँ सभक समस्या की। कम से कम ढाढसो देबऽ अतियै तऽ मधेशी शहीद सब प्रति सम्मान होइतै। मुदा के सुनत शहीद परिवारक बात, अखन सत्ता के बात जे प्रधान छै। शहीद परिवारक मांग की? शहीद परिवार तथा घाइते हक हित संघर्ष समिति एक शहीद परिवार एक रोजगार मधेशी शहीद स्मृति प्रतिष्ठान गठन सहित के पूर्व घोषित प्रतिबद्धता के पूर्ण कार्यान्वयन के मांग करैत आंदोलन करैत आबि रहल छै। प्रदेश 2 में घोषणा भेल 54 शहीद में से 26 गोटे के परिवारक सदस्य के रोजगारी दिलो पर और 28 गोटे के काज में नहीं खटाओल गेल उपराग ओकर सभक रहल अछि। 28 गोटे के नियुक्ति पत्र मात्र देल गेल कहैत ओ सब तत्काल काज में खटाव आग्रह कऽ रहल अछि। जे बात है, मुख्यमंत्री स्वयं अपना मंत्रालय में बजा करके हमरा सबके कहलन कि अहाँ सबके मांग एक हफ्ता के भीतर में जे बात जते के अपने के नियुक्ति दऽ देले छियै ओकर जते के भी व्यवस्थापन है तुरंत व्यवस्थापन कऽ देबै। जे सब प्रतिष्ठान के बात छै वो अपने के एक हफ्ता में हम कैबिनेट से पास करके अपने के निर्णय के गठन कऽ देब। अभी तक ले जे सब शहीद घोषणा न भेल सबके प्रक्रिया हम गाड़ी बढ़ा देब। तहिना सरलाही कबिलासी वड़ा नंबर 9 के शहीद राम नारायण साह के बेटी कैंसर पीड़ित करिश्मा साहक इलाजक लेल 5 लाख रुपया उपलब्ध कराबऽ सेहो प्रदेश सरकार संग मांग कयल गेल छै, मुदा कोनो सुनवाई नहि। जे मधेश आंदोलन के शहीद राम नारायण साह के छोड़ी जे कैंसर से पीड़ित है ओकरा लेल हम सब सर 4 महीना से मंगसिर 17 गते से लेकर अभी तक ले पटक पटक दौड़ रहल छी। काल्हि चेक बन जतै, परसू चेक बन जतै, सर आइ तक ले कोनो किसिमके सहयोग नहि भेलै। जे बात हम झूठा आश्वासन पबते हम सब बाध्य भऽ गेलै और हमरा सबके जे ज्ञापन पत्रमे लिखल रहलै अगर फाल्गुन 22 गते तक हमरा सबके माग पूरा न करतै हम चरणबद्ध आंदोलन करबै। ओहिमे हम फिर भी एक हफ्ता थप देली, कहीं सरकार व्यस्तता के कारण से कहीं करतन की ओहिके बाद एक हफ्ता थप टाइम देली, ओहिमे भी सब कोनो किसिमके सुविधा न कयलन, चलते बाध्य होकर हमरा सबके संघर्ष में जा। प्रदेश 2 सरकारक बात करी तऽ विभिन्न संघ संस्था के 5 से 10 लाख रुपया सभा सम्मेलन महोत्सव वार्षिक उत्सव मनेबाक लेल दैत आयल छै, मुदा शहीद परिवारक इलाजक लेल आइ काल्हि भऽ रहल छै। शहीद परिवार सब और मांग सब सेहो राखने छै, जेना जीवित शहीद सभक दवाई इलाज तथा ओकर सभक संतान के भरण पोषण के व्यवस्था कर, शहीद तथा घायल परिवार के राष्ट्रीय परिचय पत्र के व्यवस्था, ओकर सभक संतान के उच्च शिक्षा धरि के निःशुल्क अध्ययन के व्यवस्था सहित के सेहो मांग सब रहल छै। आशा कयल जाय शहीद परिवार के किछो मांगबाक अवस्था आबऽ सँ पहिने ही प्रदेश सरकार सब अपने पूरा कऽ देत। अपन टेलीविजनक लेल कैमरा में सुमित शाह के संग राजेश झा के सहयोग में अजय शाह शिवाली। प्यूठान में बुध दिन भेल सवारी दुर्घटना में जान गुमावे के संख्या 5 पहुंचल अछि। जिला प्रहरी कार्यालय प्यूठान के प्रहरी निरीक्षक देवी प्रसाद गौरे के अनुसार जान गुमौनिहार में सूर्या पंथी, यमलाल पंथी, ईश्वरी भंडारी, श्याम नेउपाने आ केशव कार्की रहल अछि। गुलमी से प्यूठान स्वर्गद्वारी जा रहल लू 1 ज 1655 नंबर के जीप बुध दिन स्वर्गद्वारी नजदीक दुर्घटना भेल छल। जीप में जिला प्रशासन कार्यालय जुलमी के कर्मचारी सवार छल। मृतक में सँ नेउपाने जिला प्रशासन कार्यालय के प्रमुख प्रशासकीय अधिकृत रहल अछि। तहिना मृतक सूर्यपंथी कंप्यूटर ऑपरेटर, यमलाल पंथी खरीदार आ केशव कार्की एहि जीप के चालक रहल बताओल गेल अछि। टिपर के ठक्कर से मोरंग के सुंदर हरैचा में एक गोटे वृद्धा के जान गेल अछि। पूर्व पश्चिम राजमार्ग में बुध दिन पैदल यात्री 75 वर्षक मैया देवी प्रधान के जान गेल अछि। पूर्व पश्चिम लोक मार्ग अंतर्गत सुंदर हरैचा नगरपालिका 7 गेटगांव में प्रदेश 1 0 2 0 0 1 ख 85 30 नंबर के टिपर ठक्कर देने छल। तीव्र गति के कारण दुर्घटना भेल प्रहरी जनौलक अछि। पूर्व दिस जा रहल टिपर मॉर्निंग वॉक में निकलल प्रधान के बुध दिन सड़क पार करैत काल ठक्कर देने जिला प्रहरी कार्यालय मोरंग जनौलक अछि। वृद्धा के इलाज क्रम में भोरे 6 बजे दिस विराटनगर में जान गेल अछि। टिपर आ चालक मोरंग उर्लाबारी नगरपालिका 3 के 32 वर्षक चूड़ामणि भंडारी के प्रहरी नियंत्रण में लेलक अछि। गुलमी में टेम्पो दुर्घटना भेला से एक गोटे के जान गेल अछि। गुलमी के सत्यवती गांवपालिका 3 ठूलो लेम्पू क्वांगखोला में 2 2 6 0 0 9 9 नंबर के टेम्पो दुर्घटना भेल अछि। बुध दिन दोपहर सत्यवती वनजय मंदिर दर्शन कर जेबाक क्रम में दुर्घटना में सत्यवती गांवपालिका 2 थुमका निवासी 28 वर्षक तारा राहादी के जान गेल। जिला प्रहरी कार्यालय गुलमी के डीएसपी पुरुषोत्तम पांडे जानकारी दिलनि। दुर्घटना में संगीता राहादी, मीना राहादी, इंद्रू रिनाडू, ज्ञान बहादुर रिरामू घायल भेल अछि। दुर्घटना में घायल भेल सबके और इलाजक लेल पाल्पा पहुंचाओल गेल अछि। घरायसी विवाद में बेटा मारपीट केला से विराटनगर के एक वृद्ध के जान गेल अछि। विराटनगर महानगरपालिका 5 के 65 वर्षक काले शाह के बेटा पिटाई के कारण जान गेल प्रहरी जनौलक अछि। घरायसी विवाद में बेटा अजय काले ऊपर बीतल चैत 26 गते निर्घात पीटपाट केने छल। जिला प्रहरी कार्यालय मोरंग के प्रहरी उपरीक्षक संतोष खड़का के अनुसार बुध दिन नोबेल मेडिकल कॉलेज में काले शाह के जान गेल अछि। मारपीट बाद फरार भेल अजय के प्रहरी बुध दिन पकड़लक अछि। नेपाल में एक ही दिन 6 से 3 गोटे कोरोना संक्रमित बढ़ल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के प्रवक्ता डॉक्टर जागेश्वर गौतम 4289 गोटे के पीसीआर परीक्षण में 580 गोटे आ 451 एंटीजन परीक्षण से 23 गोटे लगा 6 से 3 गोटे में संक्रमण देखल गेल बतौलनि। ई संख्या पिछला किछु महीना से बेसी रहल अछि। बढ़ल में काठमांडू उपत्यका के मात्र 254 गोटे अछि, जाहिमे काठमांडू के 173, ललितपुर के 61 तथा भक्तपुर के 32 गोटे अछि। एखन नेपाल में 4056 गोटे सक्रिय संक्रमित अछि, जाहिमे से 80 गोटे आईसीयू में आ 25 गोटे वेंटिलेटर में रहल अछि। 129 गोटे मात्र बुध दिन कोरोना मुक्त भेल अछि। ई संख्या कुल संक्रमित के 97.5% अछि। प्रदेश 2 में पिछला 24 घंटा में 31 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण देखल गेल अछि। स्वास्थ्य निदेशनालय देने तथ्यांक अनुसार परसा में 33, महोत्तरी में 3, धनुषा में 2, 12 में 2 आ रौथट में 1 संक्रमित भेटल अछि। एहि संगे प्रदेश 2 में कोरोना के कुल संक्रमित संख्या 17,434 पहुंचल अछि। एखन धरि कोरोना संक्रमण से 209 गोटे के जान गेल अछि। प्रदेश 2 में 16,998 गोटे संक्रमण मुक्त भऽ चुकल अछि। एखन धरि 1,47,962 गोटे के स्वाब संकलन कयल गेल अछि, जाहिमे से 24 टा स्वाब के नतीजा आबऽ बाकी अछि। प्रदेश 2 में एखन 224 गोटे सक्रिय संक्रमित अछि। काभ्रे के बनेपा में कुकुर मारने विरोध में काठमांडू के माइती घर में पशु अधिकार कर्मी सब प्रदर्शन केलक अछि। बालक के कटने कहैत स्थानीय खैरे कुकुर मारला विरोध में अधिकार कर्मी सब प्रदर्शन केलक अछि। ओ सब खैरे कुकुर के हत्या भेल कहैत हत्यारा के कार्यवाही के मांग केलक अछि। कुकुर सहित कयल गेल प्रदर्शन में जानवर के बर्बर यातना नहि देबऽ आग्रह कयल गेल अछि। अंत में हेडलाइंस एक बेर फेर से। नववर्ष 2078 शुरू, एक दोसर के शुभकामना दैत मनाओल जा रहल। सिरहा के ऐतिहासिक स्थल फुलवारी आ राजा सलहेशक मंदिर में मेला, हजारों दर्शनार्थी सबक भीड़। प्रधानमंत्री ओली से देशवासी के नाम में संबोधन, प्रतिकूल अवस्था के बावजूद 77 साल में सरकार बहुत प्रगति हासिल केने दावी। प्यूठान में बुध दिन भेल सवारी दुर्घटना में जान गुमावे वाला के संख्या 5 पहुंचल। आ नेपाल में पिछला 24 घंटा में 6 से 3 गोटे में कोरोना संक्रमण, प्रदेश 2 में 31 गोटे भेटल। बेस त अपन समाचार एखन लैत बा, पल पल खबर तेज नजर देखैत रही अपन टेलीविजन। नमस्कार।